नमस्कार। आइ हम बनेलहुँ हँ उत्पम। एहिके लेल हमरा सामग्री चाही सूजी, दही, गाजर, प्याज, टमाटर, शिमला मिर्च, बीन्स, लहसुन, अदरक, मिर्च, तेल, किछु मसाला। आब हम एकटा बाउल लेलहुँ हँ, कटोरा, ओहिमे हम दही काटि कऽ ढारि रहल छी। सबसँ पहिले दही देबै। हम 1.5 कप सूजी लेलहुँ हँ तऽ आधा पैकेट दही देलियै यऽ। अहाँके जते रहत सूजी ओहि हिसाबसँ दऽ देबै। आब एहिमे सूजी मिला रहल छी। सूजी दऽ देलियै यऽ। आब कनि एहिमे नमक देबै, स्वाद अनुसार अहाँ नमक देब, जे जते जे खाइत हैब तेज या कम ओहि अनुसार देबै। सब्जियो सब छै तैँ हम एते नमक देलहुँ हँ। आब एकरा हम नीकसँ मिला रहल छी। मिला कऽ खूब बढ़िआँसँ कनि 10 मिनटके लेल छोड़ि देबै एकरा। आब एकरा हम छोड़ि देलियै यऽ, भऽ गेल, मिल गेल। आब हम बारीक काटि लेलहुँ हँ बीन्स, खूब मेही मेही प्याज, मेही रहै छै तऽ बढ़िआँसँ मिलै छै। गाजरके कद्दूकस कऽ लेलहुँ हँ, शिमला मिर्चके सेहो खूब मेहीसँ काटि लेलहुँ, किएकि ओ जे नमहर नमहर टुकड़ा रहत तऽ ओ नीकसँ नहि बैसत, उलटै कालमे टूटत। तैँ टमाटर दऽ देलियै यऽ, मिरचाइ देलियै यऽ, लहसुन, आदी, सब चीज दऽ कऽ आब एकरा कनि मसाला रखने छी सेहो देबै। मसाला सब ऑप्शनल छै, नहियो देबै तऽ चलत। अगर खाइ छी तऽ देबै, बच्चा सब करू नहि खायत तऽ नहि देबै। सब्जी मसाला, धनिया आ लाल मिर्च पाउडर मिला देलियै यऽ। एहिमे ई जे हम फुला कऽ रखने छलहुँ हँ पहिलेसँ सूजीवला, तकरा दऽ देलियै यऽ। आब एकरा खूब बढ़िआँसँ मिला देबै, खूब एक रङ्ग कऽ देबै एकदमसँ। नमक दही सब मिल कऽ खूब बढ़िआँ बनि जायत ताबे तक एकरा मिलेबै, 5 मिनट मिला देबै। आब ई खूब बढ़िआँ मिल गेल। आब हम तब चढ़ा दै छियै। ओहिमे तेल लगा देलियै तबमे उनटै लए। कमे तेल दऽ दऽ कऽ हम बनेलहुँ हँ ताकि हेल्दी होइ। आ अहाँके जेहन मोन हुए तऽ बेसियो दऽ सकै छियै, लेकिन एहिमे कमोसँ काज चलै छै, ई नहि कि सटि जायत। आब चेक कऽ लेलियै गरम छै कि नहि, भऽ गेलैए। आब ओहिपर हम दै छियै हाथमे पानि लगा कऽ, तहन हाथसँ एकरा धीरे धीरे चापि कऽ नमहर फैला लेब। नमहरो बना सकै छी, भरिओ तबके, छोटो। नमहर कनि उलटबैमे कनि होइ छै आ छोट छोट रहल तऽ बढ़िआँ होइ छै। आब एकरा एक कर हुअ देबै। आब हमर कर बुझाइ भऽ गेलै, एना अलगा कऽ देख लेलियै यऽ। आब एकरा उनटा देबै। अहू करमे एहने रङ्गके नीचो हुअ देबै। दुनू साइड जहन भऽ जेतै सुनहरा तहन निकालि लेब। कने तेल दऽ देलियै यऽ, एना नहियो देबै तैयो उनटि जायत, दिक्कत नहि हैत, लेकिन कने दऽ देबै तऽ दुनू साइड कनि तेल भऽ जेतै तऽ कनि स्वाद बढ़िआँ भऽ जेतै। आब ई भऽ गेल। बड्ड नीक लगै छै, बच्चा सब पसन्द करै छै। आब बनि गेल, हम निकालि लेलहुँ। आब धन्यवाद, अहूँ सब बना कऽ खाउ।